सूरज के सुनी, किछ चांद के सुनी, मिथिला के हेराइत माटिक गान के सुनी। दशकों से बनल जकर ई दुनिया दीवाना, दशकों से बनल जकर ई दुनिया दीवाना। आओ पटसा गांव में सर्वेश्वर धाम में ताई सुर आ तान के सुने। हर गांव में जिनकर गीत सुने परात और जिनकर गीत सुने रात होइया, कोनो भी पूजा पाठ में हर जगह जिनकर गीत गुंजत रहिया। आए यहाँ सबके बीच में ओ नामचंद गवैया, मिथिला के उपाधि प्राप्त भजन सम्राट आदरणीय श्री दिलीप दरभंगिया जी उपस्थित हुआ जा रहा है। जोरदार ताली के साथ स्वागत करी भाई दिलीप दरभंगिया जी का।